हाँ, आइ काल्हिके युगमे यदि एहन लड़की हुए जे दहेज लेनहारके ई सजाय दिए तऽ दहेजक प्रथा निश्चित रूपसँ कमि जेतै आ हटि जेतै। दहेजके प्रथा हमरा समाजमे एखन केहन भऽ गेल अछि से सुनू। दहेज, हम दहेजक प्रथाके कथा की कहू, अछि व्यथा विपरीत हमरा लखे सर्वथा। ई व्यवस्थाक आंधी दहेजक सुवर्षा, प्रलय के उठल मेघ वर्षा जथा। देखि घर में अवस्था कन्या के पिता बा सहोदर के अतरी सुखा जाइत छनि। बुद्धिमानी ओ साहसी खूनी जकाँ बुद्धियो सबटा साहस मिटा जाइत छनि। किंतु करताह की, संग पुलिस रूप घटकक झखैत जाइत छथि जज बरातक ओतय। की सुनौताह फांसी या जुर्माना बड़का, सुनैके हेतु सँ मुँह तकै छथि ओतय। तऽ जज महोदय गवाहीके चुपचाप सुनी बात। जज महोदय भेला लड़कावला। तऽ जज महोदय गवाहीके चुपचाप सुनी बात, फांसी हुकुमके हटा दैत छथि। किंतु हजार के कहे झट लाखक लाखे मुदित भेल मुद्रा सुना जाइत छथि। तऽ ई महादंड सुनि माथ घुर्मी के संग आँखिमे फुनगुनी उठि चलै छनि जखन। तऽ नीक वक्ता दुइ एकटा ओकीलक बहस पैरवी ओ खुशामद तक करै छथि तखन। जखन सब होइत छनि व्यर्थ तऽ अपीलो करथि अन्य इजलास पर। बात सबठाँ एके, सबके चाही टके, पानि सुनिके पड़ै छनि हुनक आस पर। आब करताह की, बेचिके खेतबा राखी भरना रुपैआ जुटा लैत छथि। कन्या उत्पन्न करबाक महादंड कहुना कोनो जजके जा बुझा दैत छथि। तऽ जज महोदय लड़कावला पैसा लऽ कऽ की करै छथि, तऽ जज महोदय रुपैआके मोटा उठा झट चलै छथि कोनो नीक बाजारमे। कीनि पाउडर ओ स्नो ओ भेसलिन ओ कंघी, रुपैआ फेकथि बक्स श्रृंगारमे। दर्जनक दर्जने तेल साबुन ओ सेंट सेंटल के ढेरी लगा लैत छथि। साया साड़ी ओ चेस्टर ओ टाइटर ओ स्वेटर ओ जम्फरमे टाका बहा दैत छथि। ने एतय के रहल ने ओतय के रहल, बाट बाटैमे सबटा बहा जाइत अछि। जे बचल शेष कन्या पिता के ओतय ओ घड़ी साइकिल रेडियोमे बिका जाइत अछि। तऽ जँ रहल ई प्रथा आओर किछु दिन, कतेक भीख मंगता सबटा जथा बेचिके, बा कुमारिये कतेक रहि जेती जन्म भरि आत्महत्या कऽ लेती कतेक सोचिके। तैँ सबहि मिल विचारी अवस्था सुधारी, व्यवस्था हटाबी होयत नीक से। राघव के एके बात सबसँ हटी कात, सीमित करी सब उचित ठीक से।